प्रणाम सब गोटे के। हम मंजू मिश्रा आइ अहाँ सबके बीच जुड़ शीतल पाबनि से संबंधित जानकारी लऽ कऽ उपस्थित छी। कोशिश करै छी अहाँ सबके लेल यूजफुल हैत। तऽ चलू जानै छी एहि साल कहिया छी जुड़ शीतल पाबनि। मिथिला मे जुड़ शीतल पाबनि के बड़ महत्व देल गेल अछि। एकरा मिथिला मे सतुआनि या बैसाखी के नाम सँ जानल जाइत यऽ। आइ के दिन पितर निमित्त जल सँ भरल घैल, सत्तू, आमक टिकला और पंखा दान कऽ के ब्राह्मण के देल जाइत अछि। घर मे बड़ी, भात, दलपूरी पकैत अछि। आइ के दिन भगवती के पुरैनिक पात पर सत्तू, गुड़ और आमक चटनी चढ़ायल जाइत अछि आ बड़ी पूरी सेहो भोग लगैत अछि। और साँझ मे गोसाउनिक सिर मे एकटा लोटा मे जल भरि के राखल जाइत अछि जे प्रातः काल बसिया पाबनि के दिन घर के श्रेष्ठ महिला जे छथिन ओ भगवती के पूजा कऽ कऽ ओहि जल सँ अपना से छोट सबके जुड़बैत छथिन और तुलसी चौरा लग बाँस के दूटा खुट्टा गाड़ि कऽ ओहिमे बल्ला दऽ के सीक लगा कऽ एकटा डाबा मे हाँसू सँ छेद कऽ कऽ सक्कत से कुश खोंसि दै छथिन और जल भरि दै छथिन। ओ ठोपे ठोपे तुलसी चौरा मे चुबैत रहैया। ई मासो भरि अहिना चुबैत रहैया और सब दिन स्नान केला के बाद घैल मे जल भरि देल जाइत यऽ और ओ ठोपे ठोपे गिरैत रहैया। संक्रांति के प्रातः काल बसिया पाबनि मनायल जाइत यऽ। आइ के दिन भिनसरे उठि कऽ श्रेष्ठ महिला अपना सँ छोट सबके जुड़बैत छथिन और ओहि जल सँ घर के सामान सेहो सब जुड़ायल जाइत अछि। घाट बाट पेड़ पौधा सब जुड़ायल जाइत यऽ। आइ के दिन भगवती के सेहो बसिये बड़ी भात पूरी तरकारी भोग लगैत यऽ और अपनो लोक सब बसिये भोजन करै छथि। आइ के दिन चूल्हा के विश्राम देल जाइत यऽ और सब पानि थाल से सेहो खेलाइत छथि। कते ठाम कुश्ती सेहो खेलाय के प्रथा अछि और बच्चा सब पतंग उड़बैत छथि। तऽ चलू जानै छी एहि साल जुड़ शीतल पाबनि कहिया छी। एहि साल 14 अप्रैल सोमवार के जुड़ शीतल पाबनि यानी सतुआनि पाबनि मनायल जायत आ 15 तारीख के जुड़ शीतल पाबनि यानी बसिया पाबनि मनायल जायत। तऽ हम अपन जानकारी अहाँ सबसँ शेयर केलहुँ। फेर मिलै छी अगिला नया वीडियो में। ताबत तक जय मिथिला जय मैथिली।